हे माँ लक्ष्मी, हे माँ लक्ष्मी, एहि गरीबके होटल पर अहाँ ध्यान दियौ, ध्यान दियौ आ ततेक गाहेकके नहि जुटैयौ ताकि गाहेक सब आबय आ एहि होटल पर खूब खाय, खूब खाय। किएकि दुनू प्राणी मिल कऽ ई होटल चला रहल छियै, दुनू प्राणी मिल कऽ ई होटल चला रहल छी। जाहि जगह पर हम होटल खोलने छी देख लियौ, दुनू दोकानके बीच बीच हमे खोलने छी आ तैयो हमरासँ 2000 रुपैआ भाड़ा मांगि रहल यऽ। ई गरीबके होटल चलतै तभिए ने 2000 रुपैआ देतै। आँय, ताहि दुआरे माता लक्ष्मी कहै छी कि एहि गरीब पर ध्यान दियौ, दया दियौ ताकि ई होटल बढ़िआँसँ दनदनाइत चलै। जय माँ लक्ष्मी, जय माँ लक्ष्मी। यै हाँ? मेदा सने आयल? नहीं, कनी टाइम लगतै एखन। लाउ ने सानि के, लाउ ने। ठीक। एक घानी समोसा छानि दैतियै, राखि दैतियै, अपन गाहक सब अयतै तऽ खैतै। आँय। आइए दुकान पर एको गाहक आयल हइए ना, झूठे ला अहाँ मार केने छी। ये अहाँ नहि जानै छियै, कहै नहि एखन समय आ ग्राहक आ मौत ई कहि के कखनो नहि आबै है, बुझलियै कि नहि? अरे ये घानी छानल रहतै तऽ कखन कहाँ गाहक चलि जेतै, तब रहतै तब ने देबै कि ठड़ा केने रहबै तब छानै लए हम जेबै। आँय। अच्छा ठीक छै, सानै छी हम। ठीक छै, सानू, जल्दी सानू। एक तऽ जहियासँ टमाटर आ मिरचाइ महगा भेलै आ देनाइ छोड़ि देलियै तरकारीमे आ दालिमे आ स्वाद नहि मिले, ताहिके कारण गाहक सब जुटै नहि है, जुटै है कम सम जुटै है, लेकिन की करिए हमहूँ, की करिए? अरे 150 रुपये टमाटर के लै लए जेतै, ओते महगा के दै लए जेतै दालिमे आ तरकारीमे? 250 रुपये मिरचाइ बिकाय लगलै, के खरीदतै आ के देतै ओहिमे? आँय। आये जब एते महगा छलै टमाटर तऽ कथी लए आनि के अहाँ पर धऽ देलियै? अरे आनि के जे रखने छियै ई तऽ सोह लए रखने छियै ने, लोक देखतै, गाहक सब देखतै तऽ एते जुटतै, कथी टमाटर आ मिरचाइ रखने है कन ओहि होटल पर, चलो चलो ओतै खाइ छी। हँ, ई सोह के लिए रखने छियै, एकोटा पीस दै छियै टमाटर कोनो तरकारियोमे आ दालियोमे दै छियै? अहेँ कहियौ, नहि ने दै छियै। 100 पीस रखने छियै, रहि दियौ पड़ल है। अब जे चाहतै लोक सब तरकारीमे एते एते काटि के मिरचाइ टमाटर धऽ दिया हगर से आब पार नहि लगतै, आब पार नहि लगतै, कियाकि ततेक ने महगा भऽ गेलै, ततेक ने महगा भऽ गेलै, आसमान अखन छूने है कन टमाटर आब मिरचाइ आसमान छूने है। आ सब सब्जी के गुरु मिरचाई, ई जे देखै छियै टरका मिरचाइ, देखियौ देखियौ एन्ने ताकियौ, ई जे टरका मिरचाइ देखै छियै ई सब सब्जी के गुरु छै, गुरु। जब तक मिरचाइ तरकारी सब में नहीं पड़े है तब तक निके नहीं लागे, लेकिन की करते लोग? 250 रुपये बिकाइ है कन अखन, 250 रुपये के लोग खरीद ले पेते। आ सब सब्जी छै कारा चेला, ई परोड़ आ बैगन सब देखै छियै, जतेक सब्जी यऽ सब ये मिरचाइ के चेला छै। आ सब सब्जी के गुरु मिरचाइ, आ सब सब्जी छै कारा चेला, आ एकरा से छै सस्ता केरा, एकरा सबसे सस्ता तऽ केरे है। ठीक आँय, बुझियौ तऽ। आ टमाटर के बात की कहू, हाय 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 हाय, ई तऽ यार आसमान छूने रौ बा। कहे मिरचाइ हम बढ़िया छी आ टमाटरो कहे ओए तोरा से बढ़िया तऽ हम रहबो। आ टमाटर के बात की कहू, छै लुंगिया मिरचाइ, आ कतऽ से खेतै भैया भौजी, कतऽ से खेतै भैया भौजी, कतऽ से खेतै दाइ, है टमाटर रे, है टमाटर रे, तोरा बना के रखबौ जंतर, है टमाटर रे, तोरा बना के रखबौ जंतर, है टमाटर रे, तोरे पर हम मारबौ मंतर, है टमाटर रे, तोरे पर मारबौ मंतर, है टमाटर रे। ओ भैया। हाँ हाँ भैया, कहिए कहिए, क्या बात है? एक प्लेट जीरा फ्राई लगाइए तो। बस बस बस, लगाते हैं लगाते हैं। ओहे, हाफ प्लेट खाना है कि फुल प्लेट? कैसे है जो? अरे हाफ प्लेट खाइएगा तो 50 रुपया, और फुल प्लेट खाइएगा तो 100 रुपया। बहुत महंगा कह रहे हैं आप, हाँ लूटते हैं आप। भैया क्या कहते हैं, आय, पतरका चाउर देते हैं, तुलसी फूल जका गम गम करता रहता है। आय, कोनो कोटा वाला चाउर है जो हम बहुत सस्ता ना बेचे। ठीक है ठीक है, हाफ प्लेट लगाइए। और बोले क्या है ये टमाटर दे के भूज दीजिएगा 2 गो। रखिए रखिए टमाटर, टमाटर रखिए। तो क्या हो गया, सनकी चढ़ गया क्या आपको? अरे दूध मांगिएगा तो खीर देंगे, और टमाटर मांगिएगा तो सोझे चीर देंगे, अखन जाओ चीर पगला देंगे गया हम। क्या? पगला गया है? क्या समझाते हैं? हाँ? 150 रुपया टमाटर, 250 रुपया मिर्चाई, और टमाटर और मिर्चाई मिक्स करके हम तुमको जीरा फ्राई देंगे, हाँ? वो 50 रुपया में। तो क्या समझते हैं? क्या समझते हैं? इतना महंगा है कन ये सब टमाटर और मिर्चाई, कहाँ से हम घर घरारी बेच के हम अपना होटल में भरपाई करेंगे? तो उस समय देना है कि नहीं देना है आपको टमाटर मिर्चाई उसमें मिला के? अरे नहीं देंगे। अगर टमाटर और मिर्चाई लेना है तो 200 रुपया लगेगा। ये पहला ग्राहक छै, दऽ दिअ ने, जे कहै छै से दऽ दिअ एक प्लेट। देखिए तो कितना समझदार है आपका। कौन है दऽ ये? दिया है। दऽ दे देबै। तो ठीक छै, कहनी कहल छै। रुक, हम दैये दै छी। दीजिए, बैठ रहे हैं। एक मिनट भैया रुकिए, वो हमरा बहू कहा है इसीलिए हम दो रहे हैं। हाँ वो समझदार ही है। हाँ। आप नहीं समझदार है। धो के दीजिए उसमें टमाटर, बढ़िया से धोइएगा। चलिए ठीक है। जा। ओ भैया, क्या हुआ, क्या हुआ? टमाटर के जगह पानी काहे दे दिया आप? ए भाई, तो हम सम पूरा टमाटर हम इसमें दे दे? हाँ? अरे आपको पता नहीं है, जैसा ही सोना के पानी चढ़ता है कोनो चीज पे तो सोना बुझाता है कि नहीं? हाँ बुझाता है। तो नहीं तो टमाटर का पानी हम इसमें दे दिए तो टमाटर दिए हैं, समझे कि नहीं? बुढ़बक हमको समझते हैं क्या? हाँ? हम भी अठमा पर रखे हैं, समझे ना? हाँ, तो पर रखे हैं तो क्या कर लेंगे, क्या कर लेंगे? नहीं देना तो बोलिए कीजिए, टमाटर नहीं देंगे। हट। अरे तो जाइए, क्या समझते हैं टमाटर में भोजन दे के और तब के फ्राई आपको खिलाए, जीरा फ्राई ओ खिलाए। भैया, कभी नहीं चलने वाला है आपका दुकान, टमाटर नहीं खिलाइएगा तो। है केना छियै, गाँव के भगा देलियै, दऽ दितियै रहै ने। मारबो मसिया धमुक्का अखन के हम खचाइर देब, हम खचाइए। हर चीज में लपर लपर बाजता, लपर लपर। यहाँ पर टमाटर रखने छै। की बुझै छियै हमरा बाप के कोनो बीघा के बीघा जमीन जथा से ओकरा बेच बेच के हम भरपाई करैत रहू होटल में? हाँ बात करैया, एते महंगा चीज सब हम देबै एने तऽ हम कतऽ से पूर्ति करबै? ओते रुपैआ देतै? रखने छियै कथी लए, देखाबी। अरे ई 100 पीस छै, 100 पीस, ई देखते तकर बाद ने जुटते गए। जब सोना के गोदाम में जाइ छी तऽ देखै छी ने रंग बिरंग के सोना सब के शीशा में पैक रहे ना, उ देखै ला रहै है। ए तऽ हमरा रखने छै तऽ मांगबे ने कर। बुझी तू चुप, तू तो चुपे रह, तू बाज नहीं। जे मन है से करब। हर हम साकता गाहे के सामने में दऽ दियौ ने, दऽ दियौ ने, दऽ दियौ ने, जना लागे लुटिस के पहरा छै, दऽ दियौ। आइए जीरा फ्राई खाइए, आहा, आए भोजन दा के आए, कचका मिर्चाई नहीं आए, सुखल का मिर्चाई का फोरन दिए हैं, आइए आइए, आहा। कोटा वाला चाउर खाइते खाइते हमर मन उबि गेल छै, मन हमर उबि गेल छै। तब जाके नहिरा हम कते दिन फोन केली माय बाबू के, से माय के कनी चाउर हमरा पठा दिहे, निमनका मिहिकी वाला, मिहिकी वाला चाउर पठा दिहे। तो वएह हमर माय भैया हाथे मिहिकी चाउर पठा देलकै। कते सुन्दर लगे है देखत के दैया के दैया, एकर जे भात बनेबै तऽ गम गम करतै, गम गम करतै। आ मर्दबा के जे कहैत रहै छलै कोटा मका चाउर हमरा नहि नीक लगै है, एक बोरी खरीद के आनि दिअ, तऽ बज्जर खसै छलै, खाली पैसे नहीं है, पैसे नहीं है। घरमे से छुच्छे लागले रहै है, एकरा छुच्छे लागले रहै, की करू। आब हमर माय एक बोरा चाउर पठा देलकै, एक महीना आराम से चलतै, आराम से चलतै, एक महीना तक भात एकर बना बना कऽ आ खैबै, खैबै एक महीना तक। कते नीक लगतै दालि भात चोखो जे बना लेबै तऽ भात गम गम करतै, तऽ एक छिपाके बदले 2 छिपा खिया जेतै, 2 छिपा भात खिया जेतै। देख रे छोटकी, कतऽ घर घुमै जाइ छी घुमे घुमे, ये कतऽ गेल छलियै? कतऽ गेल छलियै? हाँ। देखै छथिन हिनकर दियर हमरा शॉपिंग कराबे लेके गेल छलन मॉल सब में, ये माँ के बाजार सब में, ई साड़ी कीन देलकै है। अच्छा बुझलखिन? आ देखथिन ओ। मेकअप के सामान कते कीन देलकै है। बाजार गेल छलियै नै? हाँ। आ बौआ कतऽ रहि गेल? उ अनिये सोनिये काज पर चलि गेलखिन। अच्छा, काज हमरा पर चलि शॉपिंग गेलै। करवा के। गे my, गे my, आ ये कते नीक साड़ी है यै। 3000 के साड़ी है। 3000 के? हाँ। बड नीक यऽ, लेकिन बड सुंदर है दीदी, बड सुंदर यऽ, पहिरबै तऽ अहाँके देह पर बड नीक लागत। और कथी सब लेलियै? मेकअप के सामान सब सबटा किना देलखिन। मेकअप के सामान सब? हाँ। ओ जा कथी देखै है छियै यै? सब मेकअप गे के my गे, आइयै एहि लिपस्टिक ला हमरा बड्ड शौख लागल छल एहि वाला लिपस्टिक ला 300 के लिपस्टिक है। हां, पानिओ में जाए तखन हम नहि छूटे है। नहीं, नहीं छूटे है। सुनै छी बड़े लिपस्टिक के बारे में, हमरा बड्ड हाँ। शौख लागल यऽ। आ ई सब दिला देलकै के बिंदी माय के उंदी। माय, हे ई कत जाय अबेला नै एके गो बिंदी अत से ओत तक गे दैया गे दैया, कते सुंदर बिंदी लोग ही के। ई कै रुपया में देने हां? ई 50 रुपया के एकटा। 50 रुपया के एकटा। हाँ, नीक है दीदी। बड नीक ये छोटकी, बड आ ई नीक। लेलिए गला के हार तार सब लेलिए। गे my गे, गे दैया गे दैया, ई मनटिक्का लेलिए। कते अहाँ के श्यामा नहीं है आ यार। जा देखे छियै कान में के दिला देलकै, सावन अइले ने ताहि दुआरे हरा कहलकै हरा बुझ गे दैया गे हरियर दैया। हरियर कान में के कीन हरियर हरियर देलकै। कान में का। आ जा एकटा जा छै। कते माने अहाँ के घर वाला आय दोसरे तेसरे मार्केटिंग करते रहै छी। भगवान ऐसन घर वाला सबके दै, बुझलखिन ने? बड हमरा मानैया। अहीं आरके भाग नीक यऽ, जते नीक स्या भेटल यऽ और ओते पैसा वाला, बाकी हमर भाग तऽ जरल यऽ। दीदी चिंता नहीं करथिन, हिनको भैया मानतन। हमरा लेट होइया, हम अइली मार्केट कऽ के ने सब दिन बहुते जगह घुमेलखिन हमरा। होटल में गेलियै, समोसा तमोसा खेलियै, मिठाई खेलियै। होटलो में गेलियै? हाँ। वाह वाह। 5 स्टार होटल में। के my के, 5 स्टार होटल में गेल छलियै? हाँ, एसी लागल। कहलियन कि हमरा ने दुनू गोर बड़ टेटा यऽ, जाइ छन आराम करे ला की। अच्छा, ठीक। जाइ छै। जाओ। गे दैया गे दैया, हमर छोटकी के घर वाला कते माने, हमर दियोर ओहिला कते नीक है के, कते दोसरे तेसरे मार्केटिंग करबाबैत रहै, कते सामान खरीद देलकै यऽ, कते सामान चीज ला हमरा शौख लागल आ से सबटा सामान लेने। लेकिन अब ओकरा केना कहि के हमरा दऽ दू? हमर घर वाला बजर खसुआ के कोरही फूटल है, जाय एकटा साड़ियो कहै छी आनि देला, चूड़ियो कहै छी आनि देला तऽ बजर खसि पड़े, बजर खसि पड़े के। आ आबै खाली, आबो खाली, अगर कहबै आ नहि जे आनि देलकै खरीद कऽ तने हम बजर खसली तऽ फेर कथी ला जने हम बजर खसली तऽ गमकुआ चाउर के भात देबै तब कऽ के खाइ ला, गमकुआ चाउर के भात आ रहरी के दालि देबै कऽ के खाइ ला, मुँहे में हम घा कऽ देबै अगर नहि जबरा कुछो आनि देलकै तऽ। खाली अबो ने पहिले सबटा सामान के हमरा कीन के लाबि के दू। हमहूँ जे पहिरबै सावन में हरा हरा चूड़ी, हरा हरा झुमका, हरा हरा साड़ी तऽ कते नीक लगतै। सबटा मंगेबै, हाँ, सबटा कहबै आनि दू, सबटा आनि दू। हाँ, आबि गेलियै? हाँ, आबि गेलियै रोपा के धार। कहलियै आउ ने अतऽ बैठू ने, हम ई चाउर बाद नहि फटकबै। कहलियै किया? हाँ। अहाँ थाकि गेलहुँ ने, बैठू बैठू ने। आइ कोन बनेलियै जौन सबके हाँ, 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 रोपा के लिए? बैठू ने, बैठू ने, बैठू। गुदिया गुदिया थाकि गेलहुँ बे, हाथ दुखा जेतौ कोदारि चलेबते चलेबते। नहि दुखेतै ने हमर कोदारि घरवला पारा पड़ै कते छै। मेहनत करे, कते मेहनत करे, ला दाबि दै छै। कहलियै की, हाँ। एगो बात कहू? आँय? बाजू ने। कहू? अगे हमर साइ आइ बड मिजाज में बनल है ने। कहले हन एगो हमरा साड़ी लेके मन करे छल, सावन है ना तऽ हरियरका साड़ी लेके मन हमरा करे। साड़ी? हाँ। अखन नहि हैत साड़ी ताड़ी। देख ने, खाली एगो हरियरका साड़ी खरीद देती आ हरियरका चूड़ी आ हरियरका झुमका, ओहिमे का सेट सबटा सामान हरियर अलता टिकली सेनुर आ कथी कहे मेहंदी तेहंदी, हमहूँ सावन में सब हरा हरा पहिरती, मेहंदी लगैती, टिकली सेटती आ मेला घूमऽ जेबै ने, सब कुछ जेतै ने गाँव घर के। अखन अहाँ डेक्सी करै छी, अखन हमरा बुते नहि हैत। खेती बाड़ी में हम लगेबै कि हम अहाँके कीन देबै? नहि कीन देबै? अखन नहि हैत हमरा बुते, पाइ कौड़ी नहि यऽ हमरा अखन। अहाँके कहिया पाइ कौड़ी रहैया? जहिया रहैया तहिया। पाइ कौड़ी जहिया रहैया तहिया की की ककरा पर छी एते रंग बिरंग के देने छी के? बियाहे बेर के साड़ी, हमर नैहर के साड़ी। हां, खाना सब केकरा दिन पूछी? विवाहे भरि छै जाइ छै। अते प्यार से कहली तऽ यहाँ के मन नहि कनको पिघलल, नहि कनको मन अगर पिघलल। हमरा पाइए नहि तऽ हम कतौ से देब? सब दिन तऽ नहीं तऽ कहै छी, कहिया कहै छी कि हमरा पैसा है? कहिया कहै छी? कहियो कहली कि हमरा पैसा है? हम सब दिन जहिया रहै छै तहिया हम अपने मने हम दऽ दै। देखो, एकटा बात हमर सुन लो, ई सावन में हमरा हरा हरा साड़ी चूड़ी हर चीज हमरा चाही तऽ चाही आ चुपचाप अहाँ खरीद के ला के दो और आय के आय, बुझली कि नहीं बुझली? कान खोल के हमर बात सुन लो। हमरा बुते नहि हैत देल, अहाँके कहले रह जायत, हम नहि देब। अहाँ देखसी करै छी। ओ आनि के नहीं आनि के देबे? नहि, नहि, तऽ एकटा हमरा बात तऽ और नहि। कान खोल के सुन लो, अगर हाँ, नहीं आनि के देबे हमरा साड़ी ताड़ी गर गहना सब हाँ। तो हम हो घर में 8 बजे खसा देब आ नहीं खाना पीना बने बने कुछ, पेट पर डराम तऽ गिरा देब हम, ये पेट पर डराम पेट गिरा पर देब। ड्राम गिरा देब। और नहीं तऽ की, कुछो नहीं करब, घर के नहीं काम धाम नहीं खाना बना के देब, बुझला? आ जाइ छी हम, देखै छी हमरा जे बजबै एल तऽ मरब एहन एहन के गुरका देबै हम। जो जो तू तू ने हम नहीं खेबौ, तू केना खा लेमे? हमहूँ बैठ के सुतै छियौ। जो ने तू कते देर रहै छै से तू जे चाहमे से हम कऽ देबौ तोरा। हरदम बैठ के किच किच कम्हरो से आबै छी तऽ एक गिलास पानि नहि दैये से कनि पानिओ पी लिअ। खाली कहतै के किछु किछु कऽ लेत, भऽ गेलै, ई सामान लेब, ई सामान लेब, आ तब कहतै खाने नहि बनायब, नहि बना, हमहूँ सुतै छियै, तूहो सुत। हमरा ड्राम गिरै छै पेट पर कि तोरा गिरै छै से तऽ देखे तू सुत, नहि तऽ हमहूँ सुतै छियै, सुत। हम छी भूखले रहे वाली? हम नहीं रहबे भूखले, हम नहीं रहबे, हम तो खा कर रहबे। पहले घर में खाना नहीं बनले वैसे की मतलब है, हम तो खा कर रहबे। मर्दबा जरूर ढेका में पैसा बढ़ने होत, बढ़ने होत पैसा। मिल गेलै, मिल गेलै 500 रुपैआ। अब तऽ हम जाइ छी आरामसँ होटलमे खा कऽ अबै छी। हँ, रहू भूखले। गरीबों के जिंदगी बड़ा कष्ट में होइ छै, बड़ा कष्ट में। मलका बार किराया लै है 2000, लेकिन पानि के व्यवस्था नहीं करे है, पानि के व्यवस्था नहीं करे, आ 1 किलोमीटर जाय पड़े या पानि आने। ये उतारू ना, डोल पकड़ू ना, ठीक छै, आबै छी। जल्दी पकड़ू, आउ ना, ये भारी लागे है ये। आबै छी, चल के। केना करे मारबाई, तू तो हमरो से छोट छै भाई, तू नीचा उतर के जे पकड़े ला एला, ऊपरे से पकड़ जा से नहीं आय। से कह तू ना ऊपरे से पकड़े। ओए, कतऽ से कपार जरही हमरा कपार में सटि गेल से नहीं जाय, जल्दी जो ऊपर से पकड़। बाप रे बाप, अरे कनि हमरा से ऊँचगर रहिते तब ने नीचा से पकड़ के। ना। आय, कट घर जन कटरा है। आ पकड़ जी, जा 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 जा। धरो ना। गाँव अभी जनता उठै नहि होकर, आ धरू ना, धरू ना। उठले ना। कथी छियै? दालि भात के कर छियै सब धानि जाइ सड़ के आ सज मुँह में लहसुन मारि लियै। आँय, बात करैया हमरा खटे पड़ैया ना, हम नहि बुझबै केना की हेतै। तू की जाने गेली? तू तऽ कनि दऽ कए गो गहे कयल छलो गे? ये हम की जाने, हम तऽ सुति रहलियै, हमरा मारबै। पताहे नहि लगलै। बुझा, मतलब तू सुतल रहि गेली, गाहे के एलै के कि नहि एलै कोनो पता नहि चलौ? कोनो पता नहि, सुता गेल। खाली कचर कचर खो भेड़ कोहा के आ जाके चोट पारने जाना बाड़ी में, तै लए तऽ बड़ चिकन छै। हाँ। बड़ नीक छै। मारे ला हाथ उठ जाइ छै, चट दै। हाथ उठि जाए, हाथ उठते नहि गए गे। राति के की करै छी? कोन जगरना करै छी राति के से अखन के सुति रहै छी? राति तऽ सुतबे करै छी। मतलब राति दिन सुत आ गाहे के नहि देख, जैसे 2 गो रुपैआ आमदनी है तो ओकरा तू नहि देखी। बाप रो बाप, एकरा लग के तऽ और तऽ तबाह भऽ जाइ छै। आइयै, ओतऽ की की मिले है? आ तऽ हाँ। अरे जे खेबै से मिलतै। अरे जीरा फ्राई खाओ, दालि भात तरकारी खाओ, पापड़ खाओ, सबटा है कन व्यवस्था। देखै छी? सही में? हाँ हाँ हाँ। ओ दालि भात है बोलू, मटर पनीर नहीं है? भाई, केहन बात अहाँ बाजै छी? सही तऽ कहै छी, आ दालि गाँव भात। घर में जे मटर पनीर के तरकारी रखबै उ क्या गोरा खेतै? ये क्या गोरा खेतै गाँव घर के आदमी आ सब? दालि भात तऽ सब दिन घर में खाइ छी, तऽ कतऽ तऽ दालि भात खाउ, मटर पनीर हेतै तब ने बोलू नीक जकाँ खैती। हट। एक चीज दुगी आबै है तऽ ओकरा लिए हम मटर पनीर राखिए बर्बाद होइले? हाँ, अच्छा। बर्बाद होइले राखिए? लोग तऽ दालि भात तरकारी के तऽ पैसा देबे नहि करै है कन जल्दी। अच्छा। आ मटर अच्छा, पनीर ठीक छै। खाइ। ठीक छै, एहि लए जे खाना बढ़िया है से कनि नीकसँ हमरा गरम कऽ कऽ दू हमरा खाइ लए। अरे ये तऽ सब छै गरमे खाना। ओ की खेबै कहुआ? लगाउ ने, दालि भात तऽ है, मटर पनीर तऽ छिते ने, तऽ कथी हम खाउ? लगाउ। अच्छा अच्छा, भऽ गेलै, भऽ गेलै, एक मिनट भऽ जायत। दालि भात ये धर न दे, उठ न होइया धम धूसरी। नीकसँ हे, ई नहि कि फेर घरे जकाँ खाना लगै, कनि नीकसँ देब हमरा। ए एतुक्का जे खाना अहाँ खेबै, हाँ। बुझियौ जय जय अहाँ तऽ रहबै, जय जय। ओ हम तऽ इएह चाहै छी, ताहि दुआरे तऽ होटलमे नहि एलियै। अपना हाथके तऽ सब दिन घर पर दालि भात खाइ छी। हाँ हाँ, भऽ गेलै, भऽ गेलै। हम्म। जे पकड़ मर्दाना ना। रहतै, पर भूखले हम तऽ खाइ छी, खाइ छी। हाँ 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 एक मिनट यौ यौ। आय। ई कथी है पानि जी का दालि कहाँ हर रहल छी, हर रहल छी? आय तऽ मिलेबै नहि, बैठ जा हे तऽ। आय। गे दाइ गे दाइ, आइ दालि में कुछो बुझेबो नहि करे, ना मिरचाई ना प्याज ना टमाटर, कुछो नहि बुझाइ है। है अहाँ जे कहै छियै टमाटर आ कचका मिरचाई लऽ के तड़का मारै लए, हाँ। है ओते गाहक रुपैयो देतै तब ने हम देबै। है ओहिसँ कोन पाइ बढ़े है यौ? ए डायरेक्टे 200 रुपया प्लेट भऽ जाइ है, से पता यऽ कि नहि? गे दाइ 200 रुपया प्लेट? हम तऽ सुनै छलै 60 रुपया प्लेट दै है। आँय? और 60 रुपया नॉर्मल खेबै तऽ 60 रुपये, आ टमाटर आ कचका मिरचाई जे मिक्स कऽ देबै ओहिमे, हाँ, तऽ सोझे बढ़ि जाइ, डबल भऽ जाइ। ओ कचका मिरचाई आ टमाटर धरै छै तऽ कथी भऽ जाइ है? डबल पैसा। फाइव स्टार के खाना भऽ जाइ है की? जा अखन तऽ कचका मिरचाई आ टमाटर तऽ आसमान छूने है, अहाँके नहि पता ये? कथी ये? हाट बाजार नहि जाइ छियै यहाँ बात कथी भेल? करू। आगि लगल है की टमाटर मिरचाई में? बुझ आँय? अहाँके हमरा बुझा गेल, खायके नहि यऽ, हम बुझि गेलियै। आइए 150 रुपये टमाटर किलो बिकाइ है। हाँ। आँय? आ ई कचका मिरचाई 250 रुपये किलो। तऽ की भऽ गेलै? एते जे हम महगा जब जब देबै दालिमे छौंकबै तड़का मारिके, आँय, तरकारीमे जे हम ओते महगा टमाटर आ मिरचाई देबै से हमरा पूर्ति हेतै? घर घेरारी हमरा तऽ बेचै यौ पड़त। जब होटल खोलने छियै आ ग्राहक के खाना खियेबै तऽ ई सब अहाँके दीही पड़त, आ जब नहि देबै तऽ कोइ नहि खाना खाइत। उ दालि भात चोखा जिका सरला है अहाँके कोइ नहि खायत। ए ऐसा बढ़िया रखू, नहीं देबै टमाटर मिरचाई, रखू अपन टमाटर मिरचाई अपने पास रखू, हमरा नहीं खाएगा एहन खाना। खाइ तऽ जाओ। कहलकै, ऐसे जाओ लोक जाओ। घरे में खाइ छै। बात करैया कि तमहा दीदी। हाँ दिया दिन छोटकी कहाँ आयल छलखिन हँ? उ जाइ छलियै आटा पिसबै ला, आटा पिसबै ला जाइ छलियै मिल पर। आटा पिसाबै ला? हाँ। कनि होटल देखलहुँ तऽ कहलियै बुझि सुझि लै छियै एहिके बारेमे केना की सब छै, तेँ दुआरे। अहाँ कतऽ जाइ छियै? हम सोना के औंठी बनेले छलियै ने, से बड़ ढिल्ला भऽ गेलै, ओहि जाइ छै सोनरवा से कसबाबै ला। सोना के औंठी ढील भऽ गेल? हाँ, सोना के औंठी ढील भऽ गेलै। माय गे माय, कते सुन्दर यऽ यै छोटकी। 25,000 के है। 25,000 के? हाँ। ओ अच्छा, सोनरवा से कसबाबै ला? हाँ। ठीक है जाओ, ठीक है जाओ। ठीक ठीक, जाइ छै। हे एहन में ना कोई अहाँ के होटल में घुरो कनी आत। ए! एहने होटल ढंढनाइत रहे, ढंढनाइत रहे, कोई ने घुर के आत। आ अपने बनायब अपने खायब, दुनू प्राणी ठुस के खायब। रहू अब। जाओ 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 जाओ। हाँ जा। बुझलियै? हम अहाँ के होटल में रहू लेल चाहै छी, नहि चाहै छी महाकाल खाना खाओ कॉल कर। बड़का ई तितम्हा वाली भऽ गेल, तितम्हा वाली रौ भाई। एकरा मिरचाई कचका आ टमाटर दऽ के एकदम छौका मारि दैतियै दालि में। मिरचाई हाँ। टमाटर रखले छियै तऽ कोइ तऽ मांगबे करत खाना खाइ ले। गे मोगी तू तऽ और भाई तू जे नहि कर, जे नहि की कर। मर्दाना के खाली मारे के धियान दो। हर हमेशा कता गहे कस के सामने कता से दियौ ना, दियौ ना। कथी छियै गे, कथी छियै? घरमे बाबा जी के बेल जा सबके हाथे हाथे दऽ दियै। आ धूप अगरबत्ती देखा घर में। धूप अगरबत्ती देखेबै नहि। 100 पीस के ई रखने छियै, 100 पीस के लिए लोक सब देखतै ताकि जुटतै गाहे। अब नहि खाइ है कनि सिंपल खाना तऽ हम की जुटबैत रहू, करबै? आबै छै खा के, खा के जाने है, ताहि दुआरे देखै नहि छी। की करबिही, की करबिही? एते महगा महगा जे चीज देबही तऽ कतऽ से पूर्ति हेतौ? दोकान के भट्ठिए बैस जेतौ दोकान, जेहो 2 दिन चलतौ सेहो नहि चलतौ। आँय? अभी नहि बैठे छै, अभी तऽ आबै छै गाँव के घूम के चलि जाइ छै। अगे एखन तऽ हम इहो तऽ देखै छी, नहि तऽ सुख नहि, सुख तऽ पाबै छी भात के टोकना देख के, आँय? दालि के अथी देख के, दालि देख के तऽ सिहनता तऽ करे, शौख तऽ लागल या। हाँ हेबे है सामने में, नजर के उघार सामने के में। राखू ने, उघार के देखैत रहू ने लग में धऽ के। मरबै ये मोगिया हमरा भाई, पेड़ के राखि दे, पेड़ के राखि दे। ई मार देलकै, एरा कही लोक केलकै। हट, हम जाइ छी ने। कहलिए सतुआ के तू मैदान दीही सतुआ के, आँय? लहसुन सब कुटि के सतुआ में मिक्स कर ताकि लिट्टी बनेबै, सोझे रहे, एक एक घानी छानि दैतियै आ से एखन तक नहि। कुछो सुझै नहि छै, सानि के राखि देलकै तऽ केना ने बनेबै? बुझ गे गे, ओ तऽ एक झोंकी बनेलियै समोसा, उड़ि गेलै ओतबे। जतबे नहि सनलिही तू ततबे ओ ओतबे बनेलियौ आ उड़ि गेलै ओ। की करबिही समोसा? आब समोसा से हेतौ? मेजन दीही गे मेजन, लिट्टी समोसा ओहिके साथ चटनी। ओहिया कतौ चलि गेल हन, लुंगी में से 500 हमर खोलि के आ चलि गेल हन, आ कतौ गेल से नहि कहि, कतौ नहि देख रहल छी मोगिया के, कम्हर गेल हन से इहो समय नहि या कतौ। मोगिया के तब मिलतै तो हम तऽ हम ओकरा हम की नहि बतेबै, हम भूखे बैठ के टिकियाइ छी। आ पैसा लऽ के चलि गेल। छोटकी, ई चौरा पट्टी वाली के देखलियै? दीदी के? हाँ। हम उधर से आवे छलियै ना। हाँ। तऽ दीदी के देखलियै ने होटल लग। होटल लग? हाँ। ओ, ई होटल में गेल हँ? लागैया भाई जे ई खाय लए गेल हँ। ई 500 हाथ लागि गेलै ने, गेलै हन खाय लए आ पेटमे हमरा एनाहिते भाई चूहा जेतै भाई कुदैया भूखे। आ गेल हन प्रेम से हमर पाइ खूटमे से खोलि के नूरीमे से आ चलि गेल। खाना नहि बनल छलन से? खाना कहाँ बनल छलै, हमरे पाइ लऽ के खूटमे से खोलि कऽ चलि गेल। हम छलियै सुतल आ सुतलेमे से खोलि कऽ चलि गेलै। तऽ हमरा लगै छल कि होटल पर खाना खाय ला गेल होतन दीदी। ई खाना की खेतै, ओहिसँ बेसी हम एकरा पाँती पाँती ओतै हम दागि देबै, हम नीचाँ से ऊपर। ठीक, हम जाइ छियनि तऽ। ठीक छै, तऽ हमहूँ भाइ एकरा जा रहल छी, तब बतेबै एकरा हम आ छोड़बै हम कहाँ। अब मिर्चाई या ई टमाटर इएह दुनू काल यऽ, एकरा कारण हर गाहक से हमरा झगड़ा करे पड़ै जाय, हर गाहक से झगड़ा करे पड़ै जाय। मन तऽ होइए एखन तऽ काटि के आ सज भुजरी भुजरी कऽ के फेंक दी, लेकिन करी तऽ करी की, एते महगा नहि कम तऽ एकरा हम कुछ कहियो नहि सकै छियै, कहियो नहि सकै छियै। हम तऽ अथीमे पड़ि जाइ छी फक। हमरा कनिया के देखे हैं? हाँ, कोन कनिया के बात करे छा? हमर आयल छौ तो होटल पर। अरे आ तो मारते आदमी आबैत रहे, केना हम इएह देखैत रहिए कि ककर कनिया जाय है केम्हर, ककर कनिया की है। हम इएह सब चिन्है परती में लागल रहू। तो होटल खोले छौ तऽ चिन्हबहक ना? अरे हे, ई होटल छियै, अतऽ हजारो आदमी आबै है। ई ने हम आधार कार्ड अतऽ देखैत रहिए के ककर कनिया है। हम आधार कार्ड देखे पर नहीं छियै, अतऽ बैठल हम अपन होटल चलबै पर बैठल छियै, होटल चलबै पर। की बुझै छा? तऽ नहि चिन्हल? हाँ। अरे हौ, हम कहाँ देखा लिया तोरा कनिया के? कनिया कखन एला नहीं एला हमरा की। हाँ। की मालूम। हौ, कथी खेबहक तू बतबा ना। खस्सी के मांस आ मुर्गा के। बाप रे बाप, सीताराम सीताराम। हौ, अब तऽ देखने छा माता लक्ष्मी के फोटो है के राखल। आँय, शाकाहारी, शुद्ध शाकाहारी होटल छै ई, बुझला कि नहि? ओ वैष्णो वाला होटल या तऽ छै? हाँ, मांसाहारी नहि छै से हम मांस तोरा दिया खाइ लए। ओ से बात छै, हम ताहि बुझल दुआरे शाखा छै। सादा सादी खाना में तोरा की चाही? जीरा फ्राई चाही? देख, जीरा फ्राई देखे जा, एक नंबर जीरा फ्राई। नहीं, ई हम नहीं खाब, दालि भात हमरा दऽ दे। दालि भात? हाँ हाँ। ठीक छै, बैसा बैसा, हम दै छियै। ना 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 ना। गय, तू जे एना मलकाइन जकाँ बैसल छी, लोटामे पानि देबही से नहि गाहे के। तऽ बोलती पहिले से तखन ने। मरबै। हाँ, बोले ले के आपके देना है ना। आहा, भैया बैसा बैसा बैसा, दै तू देखो पैसा एकरा भाई, की करू नहि करू, किछु खेलू रे? हाँ, कोनो चीज के लू। आइया दै हा दै दै हा खाली पैसा। केता है के दालू? देखै छियै लोटो ने सम्हालना है। मरबै, ई तऽ लोटो भाई गिरा देलकै, मोन होइया ना के कोनो दूर नहीं जाए तो लोटो ने सम्हाल। धोखा से गिर गेलै। धोखा से मारब सोझे खचारि देबो कहिया। कना दुकान के भैया से नहीं आ हम चौथी चंद से मांगने छलहुँ, कहलियै नीक कोनो कोनो कनिया नीक दीह, लम्बा चौड़ा कोरगर दीह। अहाँके कर्मे या से है, तेहन मिल गेल से कोनो तेहन। की कहै छ भैया, की कहै छ? जाइत के दाग, जाइत के बात। अरे एक प्लेट में जहाँ आटता सेहा ने देबा भैया। ई तऽ फलका के दो, ऐसे हमरा के एगो कोनो न भरते। अब की करिया तो दोसरा प्लेट तू लऽ लिह, दोबारा लऽ लिह, की करबा? ना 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 ना, देखै छ, देखै छ, मुँह जे तकैया हमरा पीठ मारबो न करछू, करछुले से हम लोल फोड़ देबो। लोलही के नाइन टा के मौगी आ एकदम बिखिन वाला बात, बात बिखिन वाला हमरा। ना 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 ना। आहा, या। आइया। आह। भैया। हाँ। पहिले बेर हमरा दोकान पर आयल छथि ना? प्रथम बेर देखै छियै टेस्ट कऽ के। हम सब छै डेली के गाहक। आहा। जकरा ठाम जाइ छियै डेली जाइ छियै। आहा। भैया नीके लगता आय, खाइते मातर तऽ एकदम मन तऽ करता कि सब दिन खाइए, बुझला? इएह लतबे के लिए। हाँ हाँ, आहा। यार भिंडी के भुजिया खा ले भैया आप प्याज के सलाद ला आ टमाटर भैया टमाटर आ कचका मिर्चाई मिक्स कर देबा हाँ। तो रेट बढ़ जेता दह तब रेट बढ़ि जाए किछो दह पैसा दिए हाँ दह ठीक छै ठीक छै हम दै छिया आ ना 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 भेल ना ना उहो भाई मुँहे ताकै छै हमरा न नी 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 आहा ए टमाटर भाई टमाटर आहा ला भैया टमाटर ला आहा खा के देखा एक नंबर लगता तेरा स्वाद टेस्टी आला खइयो जा तिलौरी फुलौरी तऽ बचे गेल छला भैया आहा आला खा खा आ टेस्ट बताबा केहन है केहन है भैया बढ़िया है बढ़िया है ना हाँ आहा आ तैयो गाहक जुटि नहि पाबै छै तैयो जुटि नहि पाबै छै की कहै छह भैया नहि दम धस रे माँ खाली मारते रहै छै फिर फिर बाप के कर कर देबा तऽ सोझ चेरा लगा हम फाड़ि देबो हम अखन देखा ए मार दो ने ना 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 मारे मारे नहि छै ई तऽ श्याम बाबू के प्रेम छै भैया श्याम बाबू के प्रेम नहीं नहीं मारियो कहीं जखने तखने हाथ चलै छै हाँ, फेर बजबे बजबे काहे ना बजबे ए, तऽ मारे हम चलिए जेबै मारे कतऽ चलि जेबा कतऽ चलि जेबा गे खाली मार मारे से बात करै छै जेना कोरी फूटल छै गाहक के सामने में या ना नहीं करबै तऽ गाहक सब केना कहतै आ बेचारी के केना मारै है तब ने गाहक सब रुकतै गे हाँ, तऽ मारे से आ समझाउ। रुकतै तखन ते देखी बिक्री तऽ चटाचट होय लगतै ई ट्रिप से है हा, हा, हा। ए भैया एक प्लेट और लगा दिए चावल दिए भैया नहीं नहीं बहुत गजब भऽ गेलै जा रहक तेहन चावल देली से हमरा खुश भऽ गेल आहा पानि उठा पानि उठा जा पानि जब गाहक के मन खुश कऽ के राख हट हट तोरा नहि देबो तोरा तोर लोटा गिर जाय आब हम अपने जेबो देख खिचका है कऽ देलकै खिचका है तऽ हाथ से छूटि गेलै कि जाय ए लबर लबर बजबा ओतै आबि के हम अखन तऽ पीटै लगबो पिट पिटा देबो पानि दियौ गे फूक ना दे फूक ना देखै छी दालि धुआं जेतै धुआं जेतै हम बुझै छियै भैया टेस्टी छलै ने खाना कोनो तरहके दिक्कत नहीं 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 कोनो तरह के नहीं आ लियो लियो आ आ ला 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 लिहो रहे आ हा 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 हाँ तो बात हुई के भैया लावा लावा रुपया इकाला इकाला रुपया रुपया लावा रुपया लावा ए, बिल काटना दे बिल काटना ना ना रजिस्टर बिल अहाँ ने घर से रजिस्टर हम बुझा मतलब तू रजिस्टर घरे पर छोड़ के चले ली अहाँ रखने छलियै तऽ हम कहलियै अहाँ रखने छियै हाथमे तऽ ओ भाई ये कोनो जोकर के नहीं है नहीं हो के जोकर नहीं भाई, की कहै छा तू अहाँके हाथमे देख हर हमेशा तोहर उल्टा काम रहै। कोनो लूज नहीं आयो सब लूज है सब लूज है ए लीजिए पैसा लाबा हे हाँ 50 एगो रुपया हाँ रुक रुक हाँ 50 एगो रुपया तू हमरा हाथ में थमा के जाइ छह और रुपया और कथी छै बुझो हाँ हेनी आबा हेनी आबा कथी हमारा आबा पहले बाजो ना फड़ान पर आबा पहले एक प्लेट तू भात दाल हाँ, तर एक प्लेट खेबे केली एक प्लेट भात दाल आ भुजिया खेला हाँ हाँ ओहि के तोरा 60 रुपया हो चला चला 50 एगो तू 10 हाँ। रुपया हम तोरा अपन गंवारी छला तो छोड़ देलिया आय। अब ई देखा मिर्चाई कचका हाँ आ टमाटर के जे सलाद खेला ओहि के 150 रुपया के देती अरे तोरी के अगर 150 भऽ गेलो रे अरे भाई तो हेतै नहि 150 रुपया 150 भऽ जाइ छै हौ बेसी अथी तितम्मा वाला बात नहीं बाजा तू अथी तितम्मा वाला बात नहीं बाजा तोरा नहीं पता छै 150 रुपया तक टमाटर किलो बिका रहल छै 250 रुपया ई मिर्ची साला के टेरका मिर्ची बिका कनी दऽ दै तऽ भऽ गेलै 150 रुपया अरे कनी दिया या चाय बेसी दिए। हम चलै छियै है है रुका कथी नुका कतऽ जेबा कतऽ जेबा फटिया ले। तोरा हम ओन्ना नहीं जात बा तोरा पैसा। दुकान दुकान को जात की बुझा? चल तू सो। ए चौक पर चला तो दुकान ले। 150 रुपया सलाद के भेला। ई बहिनी कनी टमाटर आ कनी मिरचाई दऽ देलकै तऽ 150 रुपया लेती। ए, ओहो मिल गेला से भाग हा, वो मिल गेला से भाग हा। लोग के तऽ देखै छियै और होटल में जाके देखा, टमाटर के पानि में डूबै है आ वएह पानि दालि में मिक्स कऽ देलक आ उ टमाटर राखि देलक अपन अलग से। तोरा पता है कि नहीं? हाँ, टमाटर कोनो होटल में नहीं मिलता, उ तऽ हमरा होटल में तोरा मिल गेला टमाटर आ वो सलाद के साथे। सलाद अब की बुझै छ? हाँ, पाइ तऽ नहि मिलतो आ। तोरा तऽ पाइ दै पड़तौ। पाइ तऽ पाइ नहि दै पड़तौ। लबा पाइ। पाइ कतऽ? लबा पाइ। तोरा की बुझाइ छौ? ए, तोरा मर्डर कऽ देबौ। तोरो मर्डर कऽ देबौ सोझे। तोरो मर्डर मारि देबौ सोझे। तोरो मारि की बुझै? एते महगा हम महगा रहो। टमाटर आ मिरचाई खियलियौ आ तकर बाद तू आय आय हमरा बाऊ के तू हाथ नहीं लगा सकै छी। क्या छुप छुप? हाथ नहीं लगा सकै छी। क्या छुप छुप? आय हम ओकर साथ छियै तऽ हमरा बचबै लए तो फेंक फेंक देबो तोल तोल के। की बुझा? पावर हता फेंक के देखा, पावर हता फेंक के देखा। फेंके देबो। आय सीधे उठा लेबो अखन दे रे बड़ी। ए, हे, की की बुझै छी? सुन गा, सुन। कथी सुन? कहालियो। हाँ, बोल। तू एने कहले तू ओकर घर देखने छी ना? हाँ। जोधा का बहू के बजने, बहू के बजने या सास के काम दिखा दै छी। तोरो हम हम बहू के हम सबटा बात कहबै। कहै छै छोड़ि के बात करे। हे, छोड़ि के बात करे ला। तू की बुझै छ? तू की बुझै छी? खा लेबह का पानि देबह। छेबे कर। पकड़ी जो तो तू अगर घर वाले के बजने या। ठीक छै, हम आ अगर घर वाले के अरे, की करते रे? साल लेबो रुपया। साल लेबो तोरो। साल लेबो चाचा। दोकान चला गेल रे। ठोस के पानि के जुर्माना ललबो। तुरंत मारि देबो। जुर्माना ललबो। देखै छी इएह लटका देबो। हमरा लटका देबो हम। लटका देखै छी पावर कते हो। तू नहि रस्ते। ए, हे, की फट चल बा, फट चल बा, तू फट चल बा। सोझे कपार में दबाल में तुरंत फाड़ देबो। देखै छी चाहिए देबो। की बुझै छी तू? टांग के हम चियार के हम तोड़े देबो। तोरा नहि चियारि देबो रे। टांग पर टांग दऽ के हम चीर देबो। तोरा फाड़ि देबो। हमरा तऽ की बुझै? पावर लऽ के तऽ चलै छै। गेट पावर फाड़ि देबो गेट। पावर तोरा फाड़ि देबो रे। हम की बुझै छी? चाहले बांस अखन हम कऽ देब। तोरा तोरा कऽ देबो। बांस कऽ देब हम। गेट आ बाँस दऽ के ठाढ़ कऽ देबो रे। की बुझै छी रे? बाप फरिया ले ले, फरिया फरिया फरिया। लस्सा के आइ आ आ आ अरे। आ टेटर ने उगा देलियौ कपार। तोरा नहि उगा देलकै। हमरा कहिया पावर गन लऽ के थेरना ठा लऽ के बैठे छियै दोकान। अरे रे। किया तऽ ट्रक वाला सब राति के कान आबै छै लट्टा के देबै के अथी पर चलै छै। तू एते देबो। है। भाग। दोकान चला ले। तै तू चौक पर चला ले। पतरा तू बचबे मुँह पे खोचारि देबो। ओए देखै छी? तू देखै छी? खोचारि देबो हम अखन ते। है छै। के बुझै छी? तू की बुझै छी रे? ए, मर्डर कऽ देबो हम। तोरो कऽ देबो हम। हमरा मर्डर। है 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 फेंक। कहलियौ सामान नहि फेंक। फेंक। की बुझै छी? तोरा हमरा से मारि देबी हम। सत्तर में तोके ताबि देबो रे। मर्डर कऽ देबो। हे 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 भैया, हे हे, मारि देबो। दिया गए हमर साइकिल फटि गेल छोड़। कैला मार छै? जा से पहिले, जा से पहिले। की भेलैया? देख हमरा पूरा तरकारी के नीचे आओ। देख दुकान के की दुर्दा साइकिल को तोर से नीचे आओ। की अरे होला नहीं। कैला लड़ छै मर्दवा से? कैला लड़ जा छै? मौगी। खाना चलि देबै के मारि दम दिया। तू एना सामान सब भाई, सामान सब किया तकर मारै बाद छियै? हम देखब। किया मारै छियै? तोरा से के कहियो एते बढ़िया तोर से हम बताओ, एते बढ़िया कि हमरा दुकान के तू उजाड़े पर लागतो। तऽ कोनो जाय गलती बाबू। केलियै नहि, अहाँ गलती केलियै तब ने हमर से उजाड़े दुकान। अरे कथी गलती के लिए? कथी गलती के लिए? उल्टा उल्टा खिला केने हेबै। दियो और पैसा मांगे तो पैसा मांगे तो कभी ना उ सब पैसा देला नहि से देली पैसा नहि है। पैसा देलियै 50 रुपया। तऽ भऽ तऽ गेल, तऽ भऽ डेढ़ तऽ सए गेल। और मांगि रहल छै। ए, 150 सलाद जे खेलको स्वाद स्वाद के टमाटर आ कचका मिर्चा से कथी के साथ ओ में? तानी की बात होता है, टमाटर आ कचका मिर्चा खेलकै तै के 150 रुपया। तऽ लेबो ना, लेबो ना। लाथे होया आइए। अहाँ केहन छी? केना खाना खा लेलियै गा एकरा होटल में? हम होया छलै एक टमाटर मिर्चा के दाम सुन के हम खेली चल नहि गेल, चल गेली, खेलिए नहि। ए, दुकान चोदो नहि देबै तो उजाड़ि पुजाड़ि के फेंक दे। दुकान चला ले। देख की बात रे भाई। दुकान चला ले। एक तो टमाटर खेलला कनी मिर्चा के 150 रुपया लै हे छै। बालर बालर में बता सकते हो तोरा नहीं खाए के ए अहाँ मर्डर कर देबो सबके आइ मारि देबो सब बात कर। कैसे तू हमरा से फरिया दे रे। आइ फरिया दे। आइ हाँ, फरिया दे। लागे कत्ताई का दो, कत्ताई का। आइया हम नहीं करू। ला कपार ला ला। आ ला रे कत्ताई का रे। हाय। मिरचाई सलाद में देबो तऽ हम पैसा एडवांस छोड़बो। हां रे, पहिले कहलक आ कथी पहिले? खाइ से पहिले पहिले हमरा दाम नहीं सुने ना, एते रुपया तो लग। पहिले दाम किया नहीं कहलिए? पूछली कथी कहलिए? पैसा अलग से जुड़ जेतौ सलाद तो के। अलग से लोग 5 पूछ। लाख रुपया ले है कि हाय। 150 रुपया सलाद के? तू तऽ आयल ओ छे। टमाटर जा मगी, जा। मिरचाई के, ई नुनिया मिरचाई आय के। जाते दे बात मगी मगी ने का। तू तऽ आयल छे, तोरा कहलियो ना टमाटर आ मिरचाई कचका देबै तऽ पैसा एक्स्ट्रा जुड़ेतै। तऽ एक्स्ट्रा कहलियो ना। पैसा- पैसा तोरा नहीं खाय के चलो, नहीं ने खेली, नहीं ने खेली गए। हाँ। तो तोरा से देखो ना केना खाल के से नहीं जाने केना खेलिए। हम बुझलिए 10 20 रुपया पाउर लेते आ 150 मांग रहल छी। से तऽ हम- 150 कथी के देबै? एगो- भाई, हम एको रुपया मांगे छै, तू को रुपया मांगे, लेकिन तोरा नहीं खाय के चलो, नहीं खाइते, कते नहीं पैसा खाइते। भेल? कते पैसा भेल? हाँ? कते पैसा भेल? भेलो तोरा 50 गो रुपया तोर से दैये देबी। हाँ। 150 रुपया लो। ले अपन डेढ़ पैसा सौ। लेकिन नीक नहीं होतो, लूटे छी से ग्राहक के लूटे छी से। ले। लूटै छियै? 50 रुपया वापस ला, ला वापस 50 ले रुपया। तोरे श्यामला ले। से हम करे आके नीक नहीं होत, ग्राहक सबके लूटे छी से कोई बरकत नहीं होत। गे तऽ हम की करियो गे? कथी है? हम की करियो घर करारी बेच के? कथी सुनबै छियै अहाँके साथ लड़े किया है? सुनू ना, कहै छी। कथी? 150 के टमाटर किलो, 250 के मिर्ची। तऽ कथी कही तऽ? तऽ एकर जे वाजिब खेलखिन से नहि देथिन? तऽ एक एक नहि कर से एकटा मिरचाई के टमाटर के 150 रुपया भऽ गेलै, कनि अपने कहियौ तऽ। तऽ जोड़ियौ ने। 150 में 1 किलो टमाटर होतै ये? कते महगा छै। कते महंगा छै से? महंगा छै तऽ हमरे पास गिरतै सब तऽ की। होटल नहीं खोलू, जाके घर में बैस जाओ, बुझलिए? ए, होटल आबै खोलबै छी। तऽ दीही पड़त। जो जो जो, हम सोच हाँ हाँ, दोबारा घुर के होटल होटल खोलू में आ नहीं नहीं खोलू। दोबारा भूखले सुत रहू, नजर झगड़ा होत। हाँ, लेकिन एहने एहिमे नहीं होटल, हाँ, एहने आब। हाँ होटल। से चलो। बात करैया। बात कोन हम करै छी, बात करैया। हाय, आप लोग क्या टुकुर टुकुर देखते हैं? क्या देखते हैं? आप लोग को भी कहते हैं से सतर्क होके जाइए, कोनो होटल में बैठिए खाना खाने के लिए, सतर्क होके जाते हैं, फरमाइश कर देते हैं, प्याज हमको सलाद काट के दीजिए, ए टमाटर के सलाद काट के दीजिए, मिर्चाई लाइए, चिड़ुआ पड़ुआ हैं। क्या समझते हैं? इतना फरमाइश करिएगा तो कहाँ से होटल वाला पूर्ति करेगा हो? कहाँ से करेगा? 250 रुपया कचका मिर्चाई हो गया, टमाटर हो गया 150 का। अभी बताइए तो इतना में तो घर घरारी बेचना पड़ेगा कि नहीं? होटल वाला के बेचना पड़ेगा। आ इतना फरमाइश तो करेगा और उनका ले वाजिब पैसा मांगेगा लोग, होटल वाला वाजिब पैसा मांगेगा तो झगड़ा करिएगा आप, झगड़ा करिएगा। तो द्वारा अपने से कहते हैं से ऐसा काम कभियो नहीं करिएगा आप लोग, कभियो नहीं। पूरा एकदम दाम दियो तय कर लीजिएगा, तब ये खाने के लिए खाना बैठिएगा, तब ये खाना खाने के लिए बैठिएगा। ये नहीं कि खाना खा लिया, आप पैसा मांगे, तकर बाद झगड़ा करने लीजिए। ये ऐसा काम नहीं करिएगा। लेकिन हम तो गलती करिए दिए, करिए दिए। साला का हमको करम फूटा था कि होटल खोल लिए। जब इतना महंगाई बिका रहा था तो होटल बंदे कर देना चाहिए। अरे कितना गाहक से हम झगड़ा करेंगे हो? कितना गाहक से झगड़ा करेंगे? एगो से कर लेंगे, दूगो से कर लेंगे, तेसर आएगा साला का कपार हमरे फोड़ के भाग जाएगा। अब हम क्या करेंगे? मलम पट्टी तो बांध के रहेंगे घर में जिंदगी भर के, तक घाव दे दिया। तै दुआरे आज तारीख के बाद काने साला के पकड़ते हैं कि हम होटल टोटल खोलेंगे। आज के बाद होटल बंद कर देते हैं, बंद कर देते हैं, नहीं खोलेंगे, घरे में हम बैठ के रहेंगे। आ नहीं वैसे होगा तो एगो बोतू खरीद लेंगे, अपना चौक पर पिपरा गाछ लग बैस के अपन पर टिप पर 50 रुपया लेंगे, वही कमाएंगे, बहुत आनंदी से रहेंगे, ककरो से झगड़ा झाटी नहीं, हाई बर्बादी कुछ नहीं।